भगल कंगाल रक्षाबंधन के चक्कर में, भगल कंगाल रक्षाबंधन के चक्कर में, दुनिया छै बेहाल रक्षाबंधन के चक्कर में, दुनिया छै बेहाल रक्षाबंधन के चक्कर में, लूटि लेलक बहिन सब मिथिला नगर में, लूटि लेलक बहिन सब मिथिला नगर में। हम चुनालाल अहाँ सबके रक्षाबंधन का ढेर सारा शुभकामना दऽ रहल छी, और नीक लागे तऽ लाइक शेयर और सब्सक्राइब करना नहीं बिसराउ। सतनाम से आबो, सतनाम से आबो, सतनाम से आबो। आइ जा रहल छी जजमान ओतऽ, आइ रक्षाबंधन छै आइ, आइ ये तऽ कमाई के हमरा मौका छै आइ, आइ एते ने पूरा गाँव आइ देखै के छै, सब जजमान के आइ राखी बनबै आइ, एक सए से कम देतै तऽ पेड़ में नहि हम बाँस कऽ देबै तऽ फेर। पूरो नाम छै पंडित झूनालाल बोल पुरबाली, से हमर नाम छै। ये ओहि समय के पूरा गाँव जा रहल छै, रक्षाबंधन के दिन छै, पूरा गाँव में बनबै आइ। लगिए। ओ क्या हुआ? और बन है रक्षाबंधन है ना उसका दिन में। उसका दिन में? हाँ। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। 100 रुपया लगिए। पैसा? हाँ पैसा। पैसा कहाँ से दे? राखी बने तक कर दीजिए ना, राखी जजमान है ना हमको। हमको पास नहीं है पैसा। पैसा नहीं है तो क्या कर देंगे? क्या बुझे? शराब दे देंगे तो पड़ जाएगा आपको। शराब दे देते हैं। तो क्या बुझते हैं? क्या बुझते हैं? आप जाइए, एहन शराब देते हैं 3 बार रात में मुतिएगा जरूर, बना कहिएगा कहता है पंडित। सतनाम से आबो, सतनाम से आबो। आइ खाली आई तरल भुजल तरुआ, आटा खत्म छलै पैसा लेलिए मरुआ, आ भोरे से पेट कर रगुर रगुर रगुर। बाप रे बाप, आइ भोरे से गुरगुरा रहल यऽ पेट, जान लऽ कऽ छोड़त, जान लऽ कऽ छोड़त। बाप रो, हैं, मौगी 2 दिन पहिले चलि गेल अपन नैहरा, आ हमरा करे धरे पड़ैया। आँय, ओहि खातिर देखक रातिमे तरुआ खा लेलहुँ, आ से देखक जान लऽ कऽ ई तरुआ छोड़त, जान लऽ कऽ छोड़त। खुलस तहने भऽ रहल यऽ, पेटमे जेना लागैया ममोर दऽ रहल यऽ, हाँ जेना लागै है परोड़ के बिया अटकले है, अटकले है। आँय, ओ क्लियर भऽ जैतै तऽ हमरा पेट साफ भऽ जैतै। सतनाम साहब, सतनाम साहब। आओ पंडित जी आबि रहल छै, बुझक जल्दी सन पंछुआ कऽ के निकले दे। बाप रे बाप रे बाप, आबि गेल। जी एलै, पंडित जी एलै, जल्दी सन भागै दे। जाओ जजमान, राखी बना लिअ यौ जजमान, यौ जजमान, यौ भागै छी कतऽ यौ जजमान? है, राखी जजमान, बनवा लिअ ने। है, अहाँ से क्या राखी बनायब? है, राखी बनबै के है तऽ हम अपना बहिन से बनायब ने यौ, कि अहाँ से हम बनबै ले जाउ? पहिले पंडित जी से बनायल जाइ छै, तब ने बहिन तहिन से देखल जाइ छै यौ। अरे ओ नहि तो हम अखन शुद्ध छी, अखन हम झाड़ा फिरे के जा रहल छी, बुझलहुँ कि नहि? हाँ। अखन अहाँ तो प्यार नहि मतिएलो हन। तऽ इएह मे मटिया लिअ ने पोखरि मे। नहि, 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 एहि सब पोखरि चीज के मे- व्यवस्था या तऽ नहाइयो सकै छी अहाँ यौ। नहि, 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 एहि पोखरि मे हम नहि मटिया सकै छी हाथ, किया तऽ ई गैर खोदा पोखरि है कन, एहिमे सब गाँड़ धुए है इएह मे, ताहि दुआरे हम एहि तऽ लाउ, लाउ, बान्हि दै छी, सब चीज शुद्ध भऽ जेतै। है, पंडित है, कहै की करै छी छी ने, यौ? हम नहि मटिया लाउ ने यौ। जे झूठो के यहाँ बात के अथी केने छी। हमर जे छै जजमान के बढ़नाइ से तऽ हम बढ़बे करब। अरे बाद में मिलब, बाद में। नहि, नहि, बात तात में नहि हैत। लाउ अथी। गे चुनमुनिया, हमरा बुझाय कि नयका गाना रिलीज भेल है ना? हाँ गे, बड़ी सुंदर लागे छै गाना लेकिन ना। हे पंडित जी जाओ ना अहाँ। तऽ तू कथी हम ले जाइए? यहाँ हमरा पछोड़ देने छी। जजमान छी तऽ छोड़ि देब अहाँके। हाँ, पंडित जी, हाँ, गए लल पटकी। की गे? सुनी ना ने। हाँ। देखी ना वो पंडित जी चुनालाल के केते तंग कर रहल छै। ओ अच्छा, चल जी। अपना सब तंग कर सुन ना, पंडित जी के। आइ रक्षाबंधन, चल ना अपना सब पंडित जी से राखी बन्हा लै छी। चल, चल, चल। ए, ए, कुत्ता के तोड़ा लेता, हमको डराना है, शराब नहीं आ रहा है। है तो अपना करम से। कथी अपना करम से? बात आपको करैया। करम हमरा से बनबै के नहीं आख है, हम नहीं बने अपना हाथ। ये पंडित जी। नहीं बने। बात हाँ। करैया। कहली की चल। हमरा सबके राखी बांध दिए ना। अच्छा बांध देते हैं। क्या अथी कर रहे हैं, खोल रहे हैं? का कुछ संस्कार नहीं है, रक्षाबंधन है तो भैया राखी बनाइए ना। बाप रे बाप, एते बेइज्जती कऽ देलक, कतौ रास्ता पेरा अथी कऽ दैया। अच्छा चल पंडित जी, हमरा सबके राखी बांध। राखी बांध दिअ हमरा सबके। धरियै। लाउ, धरै छी। सतनाम से आबू, सतनाम से आबू, सतनाम से आबू। ई कथी कहै छी के? ए, ले लीजिए। क्या हंस रहे हैं? दांत बढ़ गया क्या? हैं? संस्कार सब नहीं है? नहीं पंडित जी, अंते हंसी लागै छै हमरा सबके, दुनू सहेली छियै। सतनाम से आबू, सतनाम से आबू। हाँ पंडित, हमरा सबके बियाह भेल है एला ना, से आबो से आबो करै छी, ई कथी कहै छी? ले लीजिए, पैसा लाइए। चुनमुनिया, चल अपना सब घर। पैसा लाइए ना, पैसा लाइए, पैसा लाइए, छोड़ेंगे नहीं। पंडित जी, ई कोन जोर जबरदस्ती है? कथी जबरदस्ती नहीं है? अब तो क्या क्या कर देंगे? चुनमुनिया, नहीं आने गए भाई, गेल तू। नहीं तो राखी लाइए, राखी लाइए। अरे छोड़ दे ना यार। राखी लाइए। कौन जोर बात क्या जबरदस्ती चीज है? पर 500 रुपया बोले हम देंगे, बोले ना, नहीं ना तो आप आप उठा उठा सकते हैं। 500 रुपया हमरा सबके पास पैसे ले जाके 500 रुपया दो। है, आप कहाँ भाग रहे? आप कहाँ भाग रहे? आप कहाँ भाग रहे? लेके लाइए पैसा। जा, पैसा कहाँ छै? ना पैसा तो लेके राखी लाइए। जा, एना कर। राखी लाइए। है राखी लाइए। हाँ, पंडित जी, लाइए। आय, ई पंडित जी। राखी हम खरीद के नहीं आनते हैं, फिर पूरा हराते हैं। राखी क्या न कर देंगे, खोलिएगा तो ए दांत बाबू, ले जा राखी, राखी ले ले ले, राखी खोलिए, खोलिए। आय पंडित जी, पंडित जी, खोलिए। आइ से अहाँके बहिन भऽ गेली हम। हमरा नहीं चाहे, ले छोड़ी छोड़ी। चुनमुनिया, जब खोल लेलहुँ खोलिए, पंडित जी ले। राखी के। आय पंडित जी, एना कहीं चलके है? कथी नहीं करेंगे? जा, छोड़िए। आ भाई बहन भऽ गेली ना। हे, धरनी के चला जाता बुझ में शराब दे देंगे, बस मर जाएगा क्या बुझे? रात में हम अथी फिर खोल ले। ग्लास में ढार के पी लेबै। ए ए ए शराब ए देबै तऽ। संस्कार नहीं है, ए कर है दांत बढ़ गए, बाल बाबा क्या क्या बाप रे बाप, एहन नहीं देखियो जजमान। चल गे चुनमुनिया, चल गे, चल। बाप रे बाप, आइ काल्हि के छौरी सबके संस्कार नहीं छै, फाड़ जेते दांत छै आ ना दांत में जे कऽ दै छै। एहन एहन भाई के की नहि कऽ देबै हम ओकरा, ई देखलक नहि, हमरा भी तऽ फाड़ देखबै छै। जायके या चुनालाल के घर पर बेन पाइ लेने छोड़बै नहि, ई जते बुझि रहल यऽ से भागि गेल, से भगला से हेतै? आ छोड़बै हम कहाँ? बहु चलि गेलै अपन नहिराय, नहिराय, आ काजी कर परैया चारू पहराय, आ काजी कर परैया चारू पहराय। भोर उठै छी चूल्हा निपै छी, आ साँझ उठै छी आ चूल्हा फूकै छी, हमर कान भऽ गेल दुनू बहराय। आ बहु चलि गेलै अपन नहिराय, नहिराय, काजी कर परैया चारू पहराय, काजी कर परैया चारू पहराय। ओ जजमान। भाई, ई लो, बान्हि दै पंडित जी छी। भाई अंगना तक पहुंच गेलै। लो लो। तोरी के छोड़ू ना यो, कथी कथी छोड़ू यौ? टाइम नहीं लगाओ। है, झाड़ा फिरे गेलो तब तब आई पछोड़ के तऽ फेर ओ रास्ता छोड़ में पछोड़ के लाओ। हैं? हमर जजमान के क्या ना? काम छै, अहाँ जजमान छी तऽ हमर काम छै। मारो भाई, कक्कर भोरे भोरे मुंह देख के उठ गेलो से नहीं जाय। लो लो लो, अबेर भऽ रहल छै, बान्हि दै छी, रुकू ने। छोड़ू ना, नहेबो नहीं केलू अखन, कथी ला बिना पूरा मतलब मे बान्हऽ पड़तै, ताला मार जामे मारै छै ताहिमे, कोठी में, अपना मन से साइकिल में। अपना मन से। हाँ, तऽ बान्हबे अपना करबै। मन से हमरा जिए ने छियै, ई कोन धंधा अहाँ सब चालू कर लेलियै? हमरा कोन सबके- चालू कर लेलियै ई सब? हमरा सबके इएह से आमदनी होइ छै। हट, इएह से आमदनी होइ छै जे रक्षाबंधन में आयल कि सजे कटोरा में लल्लाक राखी सिन्दूर लऽ लेलक आ सोझे निकलि गेल जजमान आर लग। आ धंधा सीख लेलक एगो ढर्रा ढर्रा। छियै जजमान तब ने आबै छी यौ, नहि रहती तऽ आइ तू है जाउ ने। से करू। बात कर, बात करै छी। हमरा ई अपने अखन लौ ने बाजै छी, रुकू। ओ छोड़ू ने यौ, कथी लए यहाँ तंग तबाह केने छी? हम बान्है छी अथी सबमे। जा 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 जा, ई अपना मन से सब सतनाम किछु से करि आबू, रहल भाई। सतनाम से आबू, सतनाम से आबू। यौ पंडीजी कथी लए आइ अपना मन से कुछ से कुछ कहि रहल अथी हम करै छियै यौ, हम करै छियै और नीक दिन अथी करै छी तऽ कुछो से कुछो बुझा यौ। कथी यौ करै छी? पंडीजी। हाँ। यौ कथी लए अहाँ अथी केने छी? हम नहि करै छी, अहाँ करै झूठो में छियै। अहाँ राखी बर्बाद कर रहल छी। कथी झूठो यौ? में राखी बर्बाद कर रहल छी। हम कहलहुँ नहि देखियौ। अहाँके देखो, हम हम तऽ- कहलहुँ नहि बान्है लए। अहाँ अपना से तऽ- मन से बान्हि रहल छी। हम तऽ उसैल लेब हाथ से जन्ना उसला लेब। लऽ लेब, लऽ लेब। लेबै। के यलुआ से देख ले बात भैया, एगो करैया साइकिल हमरा। बान्ह दिअ। बफारि तोड़ लिया, तोड़ बफारि लिया। की तोड़ बफारि लेबै? मुड़ी रगड़ लिया ना उएह साइकिल में। बाप रे बाप, बाप रे और बाप रे, छी और पंडित के देखलहुँ अहाँ तऽ अहाँ कान जकाँ। कहना करै छियै यौ, अहाँ एहन नहि के कंजूस कतौ ना। हट, कंजूस कथी छै? कथी नहि? कथी छै कंजूस यौ? कथी नहि छी यौ? बिना मतलब के अथी के नहि या हमरा साथ, बिना मतलब के। बाप के यलुआ, हमरा आइ अपने बर्तन माजे के या ई बकचोदी के नहीं या अंगना में। देख लीजिए, देख लीजिए, ये खेल खिला रहा है इसको, तो भैया हम गिर में पास कर देंगे, हम छोड़ेंगे हम कैसे ओकरा, तो हम भैया चीन हम कर देंगे। ए रक्षाबंधन के राखी लिया, राखी लाल पियर हरियर आवे, दीदी बहन सब आवे। ओ बाजार से सस्ता सुविस्ता में आ गेल राखी, लिया लिया आगे गांव मोहल्ला में आवे जा जाइए दीदी बहन सब, राखी लिया राखी ये। गे चुनमुनिया, बुझाइ कि नया कॉमेडी रिलीज भेलै या ना गे? अरे हाँ गे, मैथिली छै, बड़ी सुंदर लागै छै मैथिली बड्ड कॉमेडी। नीक लगे हमरा मैथिली कॉमेडी, हमरा बड्ड सुंदर लगे देखे में, बुझली ना? हमरो नीके लागै छै। बड्ड नीक लगे गे। राखी लिया, राखी लिया। गेल बड़ सटकी, गेल बड़ सटकी। कथी कहै छी गे? राखी वाला के। तऽ की करे राखी वाला है तऽ बियाह करबी, सगाई करबी ओकरा से? गई से ने कहै छियौ गई, हमर कहलाम छलो कि कोनो आइडिया नहि छौ तोरा? हाँ, एगो आइडिया तऽ छौ। ए राखी लिया, राखी ली के राखी आबे जा जा लिया। की बात कहलियो कि से केना राखी दै छु? 50 रुपये एगो राखी है। तू तऽ जुगे में भूर करै छु, 5 रुपया 10 रुपया कोई पूछे नहीं है राखी, आ तू कहै छु 50 रुपये। ए मैडम, उ जमाना गेलै, 5 रुपया वाला फेरन लवली 10 रुपया में मिले, 10 रुपया वाला सामान 20 रुपया में मिले, ताहि दुआरे कहै छी एगो राखी 50 रुपया मिलत आ दूगो राखी 100 रुपया में मिलत। लैके तऽ लू, नहि तऽ हम जाइ छी आगे। ए राखी लिया, राखी राखी लिया। कथी ला छटपटाइ छ तुरंते में हो? बुझ, हमरा बहनी नहीं भेल हन अभी, हम गांव मोहल्ला घूमू नहीं कि तोरे अच्छा पीछे ठीक पड़ल है, रहू। दूटा राखी द, रुका, हमरा राखी पसंद करे द। एगो ई दे द आ एगो ई वाला लाबा। दूगो? हाँ। गई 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 लबर सटकी, दुख राखी लोग की करो? एने तोरा बताबै छौ, 100 के राखी भेलै। हाँ। हैं? हाँ। एगो राखी पंडित जी के बांधबै। हाँ। आ एगो राखी चुनालाल के बांधबै। हाँ। हैं? हाँ। 100 रुपया पंडित जी से लेबै। हाँ। आ 100 रुपया चुनालाल से लेबै, 100 के राखी में 200 रुपया फायदा भेलै। इलिया मैडम, दूगो राखी। लाओ, हाँ, चल गे चल। पैसा तो दिया। ओ पैसा लेके आबै छौ घर से, समझलू बुझ कि नहि? सामान लऽ लेलियो ना, हाँ कहै छी पैसा घर से लऽ के आबै छी। हम पहिले लेके किया आबै नहि छी रखली ना। पैसा? तुरंते लेके आबै छी। नहीं नहीं, पैसा दिया हमरा चल जल्दी। लऽ के आइहा, चल। ए ए जजमान, जब तक पाइ नहि देबै तब तक नहि छोड़ब यौ। हे महाराज ने दया, अहाँ कथी लए हमरा पछोड़ देने छियौ? कथी लए अंगना में ने? छलू तऽ अंगना में यहाँ गए गए करते चलू, आ जा रहल छी सासुर तब अहाँ भैया पैसा देबै ने यौ रक्षाबंधन के के? है कथी के पैसा दू? पैसा हाथ में बनबै टका। अरे हमरा नहि बनबै के या, अपना मन से यहाँ के बाड़ी तबाड़ी में बांधि देलियै राखी तऽ ओहि के मतलब। हाँ, हमरा चाही जजमान। चाही? भेलियै कथी ला यौ? बाप 150 फेंक देबै गुटका पानी में आ गाजा सब पियै में, आय गाय में अथी लागैया। यौ पंडीजी, कथी लाए हमर नगरी धने छी अहाँ? आँय, गाँव में और जजमान है, ओकरा पासे पाछे जाओ ना यहाँ। पहिले अहाँ से लेब तब ने और देखबै हो। अरे सरकार, हम जा रहल छी अखन सासू, हमर कनिया फोन केने छल। हम से सब अहाँके नहि राखी बुझब। बिसरि गेलहुँ। चलू सरकार, हमहूँ बैठा हे के सोचनाइ चलै छी, चलू ओते ने हम बेइज्जती कऽ सही में देब। महा पागल अहाँ छी यौ। अहाँ एक नंबर के पागल छियै। है मुँह तऽ लागैया देखत ना भकना बिला सनक। अहाँ के लागे बाप के हुआ सनक। है बेसी में चढ़े, बेसी में चढ़े। तामस से हाथ नहि चढ़ाबियौ। बंश कुल्हर कहाँ के नहीं। अहाँ चिपड़ के बंश कुल हो। ए तामस नहीं चढ़ाओ, नहीं तो टांग पर टांग दऽ के चीर देब। ओहो के हमरा तामस नहि चाहो, ओहो के गाइल फाड़ि दे। ए बेसी अथी नहीं कैल करू, जाओ। जाओ यौ, गाइल में बांस कऽ देब जाबे अथी करब तऽ। की बुझै छियै यौ? चलू ने, आइ कतौ जाइ छियै। ए कहै छी सोहरदे मन से कहै छी घुमि जाइ ले। चलू ने, आइ सोचनाइ जाइ छियै, आइ कतौ जाइ छियै। नहि बेइज्जती कऽ देलहुँ तऽ फेर कथी ले? है हमरा कथी बेसी? कथी नहि करब? बेसी करब, बेसी हम बाजब। अहाँ बेसी बाजब, कंठ पकड़ के फेंक देब बिहार में। की बुझै छी करैया बात करैया तू कोन माना पंडित जी छी ते छोड़ दै छी नहीं त एते खा ले उठा उठा थाल में। ओहो जजमान छी तें कनि हम रिगार्ड करै छी छोड़ू ना जाओ ना यहाँ या छोड़ा बाबा ये की भेलो गे? की भेलो की भेलो गे एने घुमो ना है छोड़ के बात करिए ना हाँ, कर रहे हैं। जल्दी के तोरा जेते दांत बाज रहे हैया पंडित जी हाथ हम एहि दुआरे पकड़ने छी सबके भरि गाँव के अहाँ बान्है छी राखी तऽ आइ हम अहाँके बान्हब राखी हम भाई गांव के बांधे छी ना ठीका लेने छियै सबके बांधे के ठीका नहि हमर सब जजमान छै भरि गांव के तऽ भरि हमरा सबके कमाई होइ छै तऽ हमरो से आइ बन्हा लिअ ना कथी हम नहि बन्हायब अहाँ से बना लिअ भाग पंडित जी भागै छी कि नहि भागै छी राखी बनवा लो कहि दै छियो छोड़ला छोड़ला गई छोड़ला कथी ला छोड़ियो कथी ला छोड़ियो से कह आ बहिन छै तब राखी बांधै छियो गई कौन बहिन कौन बहिन गई कहे ना है नार नजर आप ठुला दियर हाय चिन्ह न जाना है मौसा मौसा करेगा हाय बात करैया बुझो आय तू नार नजर छियो आ जाहि दिन तरकारी लेके आबै छलो तोरा घर पर से भूल गेलू ये तू आँय? भूल गेला उ बात हमरो कनिया से तोरा साग बनै छलो त दै छलो हाय आ बात करे छै चल छोड़ हमरा जा दे सासुर हट राखी आइ हम बान्हिए के छोड़बो जा जा तू अपना मोन से बान्हि रहल छी पाइ नहि देबो से कहि दै छियौ वाह तऽ देबे करबह तोरा पहिले हमरा तऽ राखी तू अपना मोन से बान्हबी तऽ केना हम तोरा पाइ दो ए देबे कर हमरा तऽ पहिले बान्हे दे राखी चल पहिले भाग जा कथी पर पहिले पाइ कतऽ से देबो राखी बान्ह ले छोड़ छोड़ हम जाइए देखिए दोसरो जजमान हमरा के पहिले पैसा दहो तऽ जेबो पैसा कहाँ से देबो तू तू अपना मोन से बना खुशी से बना ली हाँ। तऽ खुशिये जे हमरो दे दे खुशिये से तऽ हमहूँ पाइ मांगै छियै ना कथी बा? पाइ तू तऽ अड़ा के मांगि रहल छी जबरदस्ती मांगि हम कथी ला राखे मांगबो हमरा ई भाई बहन के पबनी छै ने अपन तोरा बान्हि देलियै हमरा पैसा दऽ दे चलि जा पैसा हम नहि दै छियै तऽ कथी देबह किछो नहि हमरा दए दे नहि, तऽ हमरा हमरा लेट होइया दोसरो जजमान के नहि देख बेसी तऽ हमरा 500 रुपया दऽ दे तू चलि जा कथी 500? हम तोरा छोड़ि देबो तो आ तऽ हम बैठे चौबन्नी खैद के देबे नहि करबो हाय हाँ छोड़ हमरा अपना सासुर जा दे लेट भऽ रहल की या करबो बहुत से राखी बनेबो की हैं जा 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 क्या अपन बहिन से राखी नहीं बनत कन्या से राखी बनावे लगा गए कन्या छोड़ से गए राखी गए अपना मने राखी बांध रहल छै तऽ देख ले एकोटा रुपैया हम नहि देबो से सोच लिहे राखी बांध लिए है 500 रुपया का देबे पड़तो आ एगो फड़ै रुपया है नहीं दै 500 छौ। रुपैया फड़ै है गे एना केना नहीं देबू तू? अठन्नी तऽ मिलबे नहि करतौ आ ला, 500 रुपैया चल पैसा हम कहाँ देबो पैसा दिअ ने हमरा बना ली तू अपने मोने तो पैसा हम दऽ देबो राखी बना लेब तऽ भागल जाइ छै भागबै नहि हँ। हमरा और जजमान के देखै के। मरबा एकरा चक्कर में पड़ गेलू अभी तक पैसो उसो नहीं लोके आयल हम हाय कथी चुनाव तो उहे छोड़िए जे राखी लऽ के गेले हन दूसर का छोड़िए गे हमर पैसा तो दऽ दे राखी के गे पैसा दहु ना गए गए तोरा बाप का हम कर्जा खेने छियौ जे तू पैसा मांगे छा ये जजमान पाइ दिअ ने यौ हैया पंडित जी हैया हैं? हमरा पैसा लौ, कथी के पैसा दियौ गे दिअ दिअ ने पंडित पंडित जी दिअ ने पैसा तो दे गे गे राखी के पैसा तो दे गे कहाँ भागल जाय छै दुनू गे जनता बात कह देलक यौ जजमान पाइ दिअ ने यौ भाई केतनो पाचा पाचा कऽ ले हम पाइ नहि देबो तऽ नहि देबो बुझला कि नहि बात करे छै राखी बांध लिए तो पैसा नहीं देबू तू हैं तोरा पैसा चाही हाँ 500 रुपया 500 रुपया हाँ तोरा बाबू के हम तिल धारने छियौ गे तिल धारने छियौ हैं जे तोरा हम 500 रुपया देबो बहिन एकरा के नहीं तो भाई पछोड़ छोड़बै हले ले ले 5 रुपया ले गिदा, गिदा। घसा पाँच हमरा दे दे। रुपया गिदा गिदा 50 रुपया के राखी है 5 गो रुपया दे के गेले अब बुझो राखी वाला हमरा पाछे पाछे आ रहल है हम ओकरा कतौ से पैसा देबै अच्छा आइडिया हम ई गाछ के पीछे नुका जाइ छी आ राखी वाला चल जेतै हाँ यौ जजमान पाइ दिअ ने यौ हैया पंडित जी यौ हमरो तऽ पाइ देने जाइयो ये पैसा तो दिया ये राखी के पैसा दिया ना। बुझो चल गेलै ई सब हमहूँ जाइ छी घर हाँ ई छौड़ी तऽ हमरा पछोड़ छोड़लक लेकिन पंडीजी हमरा किया पछोड़ धेने या से नहीं जाए हे हमर पीछा किया धेने छिया हैया हम पीछा धरब ने अहाँके किया पीछा धरबै जजमान के अहाँ पीछा धरब तऽ तऽ हमहूँ जजमान से तऽ हम पाइ लेबै तऽ हमहूँ अहाँ से पाइ लेब कथी के पाइ लेबै राखी बनेलियै ताहि के पाइ आहा हम तऽ दोसर के ठकै छियै ई अहाँ हमरा ठकै छी की तऽ अहाँ अहाँ दोसर के ठकै छियै हम नहि अहाँके ठकू अहाँके कहियो ने घर वाला है से कहि दै छी जेन शराब देब तऽ अहाँके घर वाली कहियो नहि हमर तऽ किंगो बिरोड़ी चलि गेलै पहिले तऽ हमहूँ कुमारे छियै कुमारे छियै तऽ नहि हैत कहियो शौक पूरा केना नहि शौक पूरा से देख लेबै। अहाँके एहन शराब देब जे अहाँ रहि जायब। हमरा की शराब देब? अहाँ की करै छी? हम छै पंडित। आ तऽ पंडित जी तऽ की ओ अहाँ की हमरा जते नियम करबै? तऽ अहाँके शराब हमरा पड़ि जायत। अहाँ तऽ भाई के नहाइतो नहि हैब ई। ए अहाँ बेगर नहायले सोनायले हम भाई पंडित पंडित छै तऽ पूजा पाठ कऽ के खाइ छियै, अहाँ नहि खाइ नहि, छै। अहाँ जजमान के देखबै छै जे हम पूजा पाठ कऽ के नहि छै, अहाँ तऽ ओनाहिते सुति उठैत होब आ चंदन टीका लगा कऽ निकलि देत होब। जजमान ओनाहिते सलाम बजबै छै, एहन काम आबै छै तऽ ताहि दुआरे जजमान अहाँके खेला रहल है ने। कथी खेला रहल छै? वएह दुआरे खेलबै छै। हमरा की खेला? ओकरा सब तऽ एक गाड़ी में उसैल लेबै पैसा। तऽ हमहूँ मिनट के खेल छै। तऽ हमहूँ अहाँ से ना सुनले। जते अखन हमरा 500 नहि देतै, ओकरा से 1000 रुपया उसैल लेबै। एहन काम औतै तऽ हमरा ज्यादा नहि मांग छै अहाँ से, हम 500 रुपया मांगै छी, दऽ दियौ। 1 रुपया नहि देब, दाँत खोदाइ ले जाओ। अहाँ हमर पीछा धेने रहियै, हम चललहुँ। हम तऽ हमहूँ धेने रहब, हमहूँ हाँ, नहि तऽ छोड़ब आबै अहाँके छी। पीछा। कते ई बहि हमरा किया दौड़ा रहल छै सब मिलके? गे मोटकी, तोरा बाप के धोती में हगू, हमर पैसा तो दऽ दे गए। तोर बे ई राखी वाला हमरा क्या गैर पढ़ रहल है? वो भी कह रहल है कम तोरा बाप के धोती में झरा फिरबो हैं। रुक बेटा, तोरा बड़ चर्बी चढ़ गेलो ना। आइ हम भले सासुर में जेबै, लेकिन तोरा से फरिया के आइब। यौ जजमान, मतलब हमरा से फरिया लिअ। ए, पंडित जी, गजर तू साइड आबै दी, आब आब बेटा। गे मोटकी, गए गए मोटकी। तू हमरा बाप के गाय रे। रे। तू हमरा बाप के गाय? तोरा कखन गाय? गाय में हाथ धऽ के सोझे पोखरी में उल्टा देबो। चलू। जजमान, हमरा पहिले हमरा से फरिया जेतै, पहिले हमरा से फरिया। पंडित जी, अखन आबि। पाइ हमरा दऽ दिअ यौ जजमान। पंडित जी, पहिले हमरा से पहिले पहिले हमरा से फरियाउ। हे, अहाँ से की फरिया लियै? कथी छोड़ै ला नहीं? हाय पंडित जी, अहाँ कालर छोड़ू, हमर कालर छोड़ू। किया छोड़ा दियौ? हैं? अरे देबै कि नहि देबै? रे सरवा, हमर गमछा तो छोड़ले रे, कंचा पाए रे। कथी छोड़े गए? किया छोड़ब धोती हम? कहै छै छोड़ै ला नहि। हाय पंडित जी, कालर छोड़लू कि नहि छोड़लू? किया छोड़ब कालर यौ? अरे छोड़े रे ला। सरवा, गमछा छोड़ला रे, कंचा पाए छोड़ला कि मारबो दाइल। हे छोड़ी, धोती छोड़, नहीं तऽ कंठ पकड़ के फेंक देबै। के फेंक दो पोखर में। हाय पंडित जी, छोड़ू कालर, कालर छोड़ू, नहीं तो कंठ पकड़ के फेंक दे पोखर में। रे सरवा, हमर गमछा छोड़, नहीं तो कंठ पकड़ के तोरो पोखर में फेंक देबो, छोड़ले। हे छोड़ी, खर्चू किया लिखल छौ? हाय पंडित जी, खर्जितिया तो यहाँ के लिखलिए। आपका लिखा है। रे सरवा, खर्जितिया तो तोरा लिखल हुआ। हे छोड़ी, धोती फट जेतै। हाय पंडित जी, कालर छोड़ दियो, कालर फाट जेतै हमार। रे सरवा, तू तोरा हमर कंठ चपाए है, चाप के मार देबो तोरो हम आज रक्षाबंधन के दिन में। फिर देख। देखबी रे। आय रे पंडित जी, धोती छूट जेतै, दाढ़ी खुला भऽ जाब रे। आय पंडित जी, छोड़ू नहीं, अब कान चपा लियो। रे सरवा, छोड़ ना रे, कंठ चपा गए। छोड़ दे छोड़ी, दाढ़ी खुले छी गे, छोड़ छोड़ दे गे। आय देखबी रे, पोखरी में हम लगे कूद जेबो आय साहब। तोरा कुछ छोड़ दे गे छोड़ी, तोरा की दाढ़ी खुले छी गे, छोड़ दे। सारा आई तोरा मारे देबो, मुड़ी के हाथ तोड़ देबो आइ। अरे सालू आबै छै, हम पाइ नहि देबै। हम जा रहल छियै दोसर जगह, जा रहल छी हम दोसर जगह। बाप रे बाप। पंडित जी, हमरा पैसा दिअ ना यौ पंडित जी यौ। सर, तोरा आई पोखरी में डुबा के मारे देबो आइ, तोरा मारे देबो आइ। अरे साला, तू हमरा किया मारबे तू? हाय, हमरा क्या मारबे? सही कहै छै, तोरा हम किया मारबो? तू तो हमरा से रखियो नहीं लेले हन। ए तू बता, संकल्प हो गेलै हन, हमरा किया या ना उठा के बजा रहे छले? ए, अहूँ बता संकल्प भऽ गेली। अहाँ हमरा किया झगड़ा करे लगली अहाँ हमरा से? अरे तू या ना हमरा बाप के धोती में झाड़ा फिरे छली रे। बुझ, हम अहाँ के बाप के किया धारा फिरब धोती में? उ छौरी के हम गारि पढ़े छली, हमरा राखी लऽ लेलक आ पाइ नहि देलक हन। तो बाप के आलुआ ले मुंह ताके छै, जो ना वो छोड़ी के पाछे। सही कहै छै। गमछा लिया। गमछा लिया। गे, मोर पाइ तऽ दे गे छौरी गे। बुझक त केहन चिकन जा रहल छलू सासुर कनिया ना, आ से कोन उलझल में पड़ि गेलो से न जाय। आँय, कहै नहि छै कहावत में, जातो गमेलो स्वादो न पैलो, सएह वाला पड़ि भऽ गेल, सएह वाला पड़ि। हाय सब्सक्राइबर बाबू, अहाँ सब की टुकुर टुकुर मुँह ताकै छी, की टुकुर टुकुर मुँह ताकै छी यौ? आँय, अहाँ सबके हँसी दिलगी लगैया, हँसी दिलगी यौ। सरकार, आइ रक्षाबंधन के दिन छै, जाउ खुशी खुशी राखी बनाउ गन। ई नहि करू हमरे सब जगह झगड़ा झांटी में फंसि जाउ, ई नहि करब कखनो। जाउ राखी बनाउ गन, हमहूँ जा रहल छी सासुर। नमस्कार, प्रणाम दर्शक बंधु, हम दीपक दीवाना। केहन लागल अपने के वीडियो, जरूर कमेंट के माध्यम से बतायब। दर्शक बंधु, सबसे पहले अहाँ सबके रक्षाबंधन के ढेर सारा शुभकामना दऽ रहल छी। अहाँ सब खूब हंसू हंसाबू और रक्षाबंधन पर्व, भाई बहन के ई पवित्र पर्व मनाबू। दर्शक बंधु, सब दिन तऽ अलग अलग तरह के कहानी चलबे करै छै, लेकिन आइ हमरा सबके मन छलै कि आइ हमहूँ सब खूब हंसी और ई फनी वीडियो अहूँ सबके देखा कऽ खूब हंसाबी। आइ देख लेलियै चूनालाल, झूनालाल और मंगरुआ सब गोटे सब आइ कतेक मतलब मेहनत कऽ कऽ ई वीडियो बनेलखिन हँ, ताहि दुआरे लाइक शेयर तऽ मिलबे चाहबे करी। करी एहिमे। ताहि दुआरे अहाँ सब लाइक करू, वीडियोके शेयर करू और चैनल के तो जरूर सब्सक्राइब कर लिअ, ताकि फिर एहने तरह के और भी वीडियो अहाँ सबके मिले। इएह के साथ फिर नया कहानी लऽ कऽ मिलब। इएह के साथ जय मिथिला, जय मैथिली।